ललमुनिया यौ की ए भेल ललमुनिया केना छियै एना को चिलै नहि भेलै हन आइ ससुरारि नहि छै तऽ ससुरारि जगती हमरा ने जमाए जगती लगै छै अपने गाँव जगती करऽ लगै छै जे भेलै से भेलै छोड़ू एक गप एक बुझलियै की भेल आब हम जाइ छी गाम आँय बुझलियै आब अहाँके भौजी कहलक आबि कऽ काम कऽ देलक दू चारि दिन काम काज सम्हारि देलक तऽ अहाँ सम्हारि दियौ ये दाइ के दाइ एते बात जे अहाँ ओतऽ समझि जैतियै रहए तऽ कते नीक रहै ओ तऽ जानिते छै जे भौजी छथिन अकेला तऽ हुनका हाथ बटेबै खेतो उतोमे सब धान तान लगले छै हँ तऽ हमे कनि दू चारि पाँच दिन रहम 8 दिन रहम ओहिके बाद अहाँके फोन करम तऽ अहाँ आयब लै लए हेतै। जाउ आ हम जे छै अहाँ कहै छलियै ने हमरा जे हमरा पाठी कीन दिअ हँ तऽ हम जाइ छी हमरा पैसा लऽ के आयल छियै बुझलियै भए गेलै अहाँ पैसा लऽ कऽ आयल छियै पाठी खरीदै लए जाइ छियै ओन्ने से दोनबारी हटिया पर कीन लेबै बुझलियै आ लऽ कऽ चलि कोन जेबै। गारंटी यऽ जे अहाँ पाठी खिबै कि दारू पीबै अहाँके कोनो पियकरा सबके नहि रहै छै नहि, नहि, ओहिना पियकरा सब कहलक कि जब नशा मे रह हम कोठा पर कोठली बना लेबै आ जब नशा टूटल तऽ ओकरा झोपड़ियो पर आफत रहै छै नहि बुझलियै नहि अहाँके हम पाठी कीन देब अखन हम दारू नहि पीने छियै नहि अहाँके पीने सही गप बताबै छी नहि पीने छै तऽ हमर बात अहाँ सुनू पैसा लाउ हम अपने पाठी जे छै से हमर भौजी खरीद कऽ अपने कहते भैया के हमरा पर नहि विश्वास यऽ अहाँ पर कोन विश्वास है पियकरा पर नशा बाजा वाला हमरा नहि रहैया विश्वास हमरा पर विश्वास करू हम जाकऽ कीन लेब बुझलियै आ कीन कऽ हम घर पर आबि कऽ राखि दै छी ठीक छै जाउ तऽ हमरा वीडियो कॉलिंग कऽ कऽ देखायब ठीक छै ठीक छै जाउ आ देखबै जे छै से बौआ आर के सब एकदम सब ठीक ठाक ए, कपड़ा आर सबटा धो धा देबै ताहि दुआरे हम नहि रुकै छी ने धिया पुता घरे घर पर जाय जाउ गाइयो आर के देख लेबै जाउ हेतै हेतै पता नहि पियकरा जे पाठी कीनतै कि नहि कीनतै से तऽ हमरा कुछ नहि फुराइ छै ए ललमुनिया बाप रे बाप हम जाइ छी बुझलियै ये तऽ जाउ ने तऽ एक बेर तऽ कहलियै जाइ छी तऽ जाउ ठीक छै हम जाइ छी बाप कते बेर कहै छै जाइ छी जाइ छी जाइ छी अरे हम जाइ छी तऽ माथा अहाँके सही यऽ कि नहि अरे जाइ छी आब नहि कहब जाइ छी बाप रे बाप जब एतऽ जे छै की कहै छै हमरे हमरा नशा नहि छै हम पीने नहि छियै लेकिन लागैत तऽ छै मुड़ी मचरा टाटी बात जे छै से फेर पिए कऽ कहलकै हन भऽ गेलै पैसा हमरा बुझा पड़ैया पेटी खुलले रहै ओहि दिना सब पैसा निकालि लेने हेतै आ ई पाठी की पीतै दारू पी कऽ जेतै वही हम आ जाएंगे हमरा से कौन बात करेगा हम मार देंगे गोली कौन बोलेगा बोल अरे भाई, ई के छै मरि तरि तऽ नहि गेल छै ओ बाबू ई के छै हौ अरे भाई ई तऽ गोबरानंद जी के बहनोइ छै ए गोली मारेंगे कथी लागल छै गई ना गई ना ए मेहमान यौ ए मेहमान हे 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 उठू ना उठू ना हे बाप रे बाप सौंसे छेर छेर भरने छै आब की करिए एकरा एहिठाम छोड़ि देबै आ जब मरि जेतै छै तऽ गाम के जे छै से बहनै छै ने गोली मार देंगे अरे साठ तो कते के गोली मारे छी से तऽ देख रहल छौ कते के गोली मारे छी हट जाइए हट जा हैं मन तऽ करिए साड़ी एक के अथी दियौ ना लेकिन करबो की गाम के बहनोइ छै मारियो नहि सकलियौ हँ हम तऽ जाइ छलहुँ काजसँ आब की करिए एकरा जे छोड़ि देबै तऽ ई मरिए जेतै एहिठाम जाइ छी जाकऽ ओकरा गाम पर कहै छी ओकरा गाम पर कहै छी हाँ, मैं मार देंगे आ देंगे हाँ, আমার बोता चलू ने खेत आर कनि घुमि लै छी कते दिन भऽ गेलै अरे गे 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 ललमुनिया अरे रुक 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 की होना हो काका अरे मेजबान जे छौ ने से ओहि गुड़ डबरा जे छौ ताहिठाम जे छै से दारू तारू पी के एकदम तो ओघरायल छौ हम साँझ कने कने चलै छै। ये दाय गे दाय, ये भौजी, हम कहिया जे उ टटीवा की पाठी खरीदतै। एगे हग हग पूरी मछरा नहीं के कपड़े में पी हग देने छौ। हग देने हाँ छै। पूरा हगने ये छौ माय कपड़ा गे में। माय, आइ मुड़ी मछरा के जाइ छै ओतै मारे चल, सब चल, खाइ। चल चल उठेबै चल। ए, ठाम सँ। चल। एक राति ने अथी करैत रहै छै। कतऽ छै हो काका? हैया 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 देखी ये देखी सार माय के गे देखी। माय। देखी हगे हगले छौ गे। बाप रे बाप, ये भौजी जे सौंसे हैग मुइत कऽ देखियौ, सौंसे देहो में लगा लेलकै। हम आब केओ रुपया कर चुप हो ना, उठाओ ना, उठाओ ना। हम केना उठाई मुड़ी मचरा के? सब दिन हम गुम मुत करते रहूं। भाभी केहन अहाँ जे छै से ए हमरा कहै छलौ की नहीं, टटी ए रे। भागता है कि नहीं खरीद लेंगे। बाप रे बाप रे, यह पाठी खरीदे लगली रे मुड़ी मचरा, यह पाठी ए। खरीदली। हमर दारू हरा लिया। देखियो बे ल चल घर ल चल। ई रहै छै। बाप, नहा सुना। इहन से गई माय गे। चल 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 गाम पर चल। मोन तऽ होइए एना के लऽ कऽ एहन केना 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 ए मारी ने गे गे मर जेते गे मर जेते। मरि जेतै हो काका हो। उठाओ ना, उठाओ ना। हाँ? चल रे, उठ रे, उठ रे, उठ रे, उठ रे, उठ रे। बाप रे बाप, मोन से देखियौ देखियौ उठै छै हमरा। केना के हम लऽ कऽ कतऽ जाइए आँय? देखियौ तऽ सौंसे लगा देलकै गुह गे हम माइया। पकड़ हे हे हम उठाबै छै काल के जा हमरा के जे गुम आ, हट हट हे की भगला के करतै? ले, एक तऽ कल के उपकार कऽ दिया। चल घिना देलकै हमरा। बाप रे, यहाँ पाठी खरीदे लगलै। हम कहियै जे पाठी की खरीदते? चल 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 मुड़ी मछरा चल, दारू पी कऽ तोरा हम नशा झाड़ि दै छियौ। चल चल मछरा कते घिनाइ छै देखियौ तऽ पूरा महकै छै। हम ताजमहल खरीद कर आबै छियै। रे टटीवा, तोरा बुते पाठी तऽ खरीदै ने भैया। तोरा ताजमहल खरीद। ए दिल्ली खरीदबै। देखियौ तऽ ये भौजी, ये भौजी, पानी भरू, पानी भरू, पानी भरू। से नहि जाय। कते एकरा से हम झेलौ मछरा पहिने। पानी भरू ना। बाप रे बाप, देखियौ ने ताजमहल खरीदै छै ताजमहल। हम दिल्ली कीन के आबै छियै। हाँ, जकरा बुते दिल्ली खरीदबै, झोपड़ी तऽ खरीदे नहि सकै छै, दिल्ली खरीदै छै। ए कथी बात है? देखियौ आबी आबी ई की केलकै, की केलकै, ई की केलकै, ई की केलकै? केना जे छै से मोन थैये। देखियौ तऽ देखियौ आबिये आब की करबै ये भौजी? देखियौ जे पानि हरा कऽ ओहिमे घुसि गेल ये। वाह। अरे कथी बात छै? देखियौ या घुसि ए my गे my, कहाँ निकलै छै ये भौजी ये? आब हम कोन उपाय करबै? जाउ। ए, बाप रे बाप, बाप रे बाप, भौजी ये झिकू ने केना के डोल घुसि गेलै ये? कहाँ निकलै छै? बाप रे, सुन की बात है, छोड़ दियौ एहन के। आब ई नहि निकलतै जे हम कोन उपाय करियै से नहि जाय। आँय भौजी, केहन हमरा कपार में सटि गेलै से नहि जाय। नहि हे भगवान, सब जे छै से दाता दिन कर सब चढ़ाबै छला तुलसी और फूल तऽ ओकरा नीक दुल्हा दै छलो, आ हमरा केहन कपार में ई पियकरा सटि गेलै से नहि जान। कहै छलियै कि हे भगवान, हमरा मन में रहै जे कोठा वाला घर आ जुल्फी वाला बर होइत रहै जे कते नीक आ संस्कारी। ई तऽ करम जरुआ जे छै से केहन या पी कऽ या हरि मिट कऽ कट्ठा भऽ गेलै। भौजी ये नहि निकलै छै, केना हेतै ये? ये भौजी ये एने आनू, ये केना निकालियै ये? अब रे एकर दाइ के दाइ, ये कहाँ झिकाइ छै ये भौजी? ए, रे कते बात दाम पड़े नहीं मैं। बाप रे बाप, घिना गेलै ये भौजी। रे तकिया दारू पी दारू। ए। हमरा बुझाइ पड़िया कि जे ई मुंह दऽ कऽ दारू पीलकै हन आ पछुआरा दऽ कऽ रिएक्शन कऽ गेलै, ओहि बाल्टी में घुसि गेलै। आब हम ए। रुको भाजी, ओढ़ाइ के लेलहुँ, ओढ़ाइ के लेलहुँ। बाप रे बाप, कठाउ कठाउ, रिएक्शन भऽ गेलै। ओढ़ाइ पकड़ ले भौजी, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले भौजी, पकड़ ले। भौजी निकल ये। ये निकलल ये ये। रहो ने भौजी। बाप रे, निकलल ये। की बात है? आँय, दारू पीलकै भाभी के, दारू के गर्मी होइ छै ने, ताहि दुआरे मुँह दऽ कऽ पीलकै। तब जाके पछुआ आइ बुझिया ने आइ तऽ भइए नहि घर में ई तोड़ि देत अहाँके बुझलियै ने कहुना की कऽ कहते तोड़ि देत। भैया हमर भाई वहाँ नामी गामी छै आ से की कहते 20 कोस में नाम चलै छै तेरे नाम जे है गबरानंद स्वामी आ गइला के में आ गे।